हे भगवान, हमरा भतीजा के कोन कोन भूत प्रेत लगे है, कोनो था पता नहीं चले है भाई के। प्रेत कोई नहीं, सबसे बड़का काल के जड़ है तोहर बेटा पिपही, बुझला? एहन टाइम में तो ई बात तो फुराय हो आय। कथी हम गलती कह देले से कह त पहिले, तोहर पिफिए नहीं एना करे हा हैं? काका हौ। हाँ। आ एकटा बात कहता, आँठी कहै छला मैं लडुआ हूँ लडुआ हूँ लडुआ हूँ, केना जे करै छला, ई लडुआ है के हैं? जाने गेलिए सारा के है, हम प्रेत के बाप जी से हम ओकरा चिन्हबै। बुढ़वा कहीं के प्रेत के बाप त छिते छा, आप के करबा? आइ रे खाए वाला काम कर झट्टो करी, चल ना जल्दी धामी के बजवा पड़तै। दौ बाही के नहीं तन कोनो धामी कहता, एकटा 5 हाथ के, एकटा नाइनेटा है के, एगो कछुआ हाथ है, ना ना चले, एगो ना ना चले, कोन धामी तू करै छौ से कहता? आब जे भेटते ते सेहे धामी खोजबै ने, आ नहीं भेटते त हम की करिए? चल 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 जल्दी चल। लेकिन सुन ना, आइ हो ओहि दिन जे तोरा कहलिए जे हौ काका कहि दिए एकरा सबके, कह त बियाह में एना केलकै। त बेसी मार खाइला, चल ठीक करू। ये कथी कहू हम, बाप रे केहन फसाई में फंस जाइ छलियै। रात में जइया न साके मला फेर होइ छलियै नै, तखन ते अठीबा सीधे खेलाय लगलै। हाँ जमा के छक्का जका करै, ई उ त कलकतिया वाली अपना सबके ठकै छल। बाप रे अंशा के जे बियाह भ जैतियै त ओकर जिंदगी बर्बाद भ जैतियै। त नै जब दैया हम त भाग गेलियै ओहि जैसा लड़का नहीं दुनिया में दोसर से करबै अपना अंशा के। ई वो हमरा अखन तक भौजी करियस धक धक करी हब। लू लू याद दै छी। केहन चली? अहाँके भैया। हाँ भैया गोर लगै छियो। कथी कहियो भैया, बड़का भारी भूत से बचि गेलिय। सीधा छक्का जका ताली मारी छलिय। हाँ गे माय के वे टाइम पर पता चलि गेली हमरा। हाँ लगता ये यहाँ टेंशन नहीं लू, इंसा के हम नीक घर में बियाह करबे दोसर लड़का ताकि के। उ तो हमरा झूठ बजै छलैय, कहै छल कथी नाटक करै है, एक्टिंग त नहि आलू करै है छक्का के। हाँ लू राखू अखन ता। ये अंसा, हाँ किनका जइयो त अठीबा कथी करै है घरे? ये हमरा डर लगी हब। जाउ न अलगे से देखब, चोरा के मगर देखब, ओकर मतार देखे नहीं। हे कतऽ गेला कनिया? हे आबो जल्दी से। देखला छौड़ा के ओहि साइड है? नहीं है। गए तऽ आगे कतऽ चलि गेलै छौड़ा, कनिका देख न टोला में कतौ ओतै। यार हम कतौ भीख मांगऽ गेल। कथी कहियो, हमर थन सबटा इज्जत दाव पर लागि गेल। चलू ना ताकऽ। केना कही मसरुआ बीचे ने भूत प्रेत आबि गेलै गे, गे हमर बेटा के कथी होत? कथी करियै गे? माये अहाँ एने जाउ, हम एने जाइ छी। जा जल्दी चल जा, तक नहीं आबा। गधिया के धमी होतै, एकरा ठीक होतै। रौ कतऽ गेलै बौआ रौ? रे याठी गै दैया गै, कतौ नहि भेटै। कनिया हे, हमर बेटा के देखला ह? हम की जान गेली, देखलियै ओनी महा जाइत एकदम केना तुम ताली मारते। कोनी हे, कोनी ओकरा पकड़ि कऽ लाबऽ के है, सबसे तकै छै नहि भेटैया। हे ओनी उ रोड ने छल केनी। गै दैया गै, गे बाबू के बाबू। हे भगवान, ई कोन भूत लगैया प्रेत लगैया, टाटी वाला पेड़ के राख देने। कोई नहीं दिख रहा मेरे को, मुझे फंसा कर मेरी शादी करवाने चली थी। नहीं, मैं किसी को नहीं छोड़ूंगी, किसी को नहीं छोड़ूंगी। मैं शादी करूंगी तो सिर्फ अपने झावा के साथ, झावा के साथ। तो ओहि रौद में के जेतै काम करे? अरे चिकना दे दे ना मेरे को। ए, तू मारै छी कि पैसा मांगै छियै? क्या रे, मैं सुंदर नहीं लगती है? हाँ बोल, लड़की सुंदर लगती है और मैं नहीं? बोल ना, दे पैसा दे, दे ना। ए, कतऽ से दियौ पैसा? दे ना। ए, मारे के पैसा मांगो? दे पैसा दे। ए, ई तऽ मारे है। ए, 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 देख तू मारे छी मेरे पैसा साथ मांगै जबरदस्ती छी, मत कर। ए सर, तोरा पैसा मांगे के हो तऽ निमन से मांगबे ना, आराम से मार के। क्या रे, मेरे को थप्पड़ मारी मेरे को? क्या रे, तू भी मारेगी मेरे को, मार मार ना मार। ओए पैसा मांगे आयल है कि मारे है? मार, पैसा दे, दे पैसा। आए देख, मेरे साथ जबरदस्ती करेगी ना, मेरे झावा को पता चलेगा तो सबको मार देगा। कतऽ गेलै बौआ रे? रे बौआ कतऽ भागि गेलै, कतऽ बेटे के पकड़ने है? रे बौआ रे, रे बौआ रे, हमरा बेटा के छोड़ि दे रे। मौसी तोर बेटा हौ? हाँ, हमर बेटा है। मती खराब है, कथी कहै छै? हे, बिना सैती में हमरा सबके मारे छलुआ, गर्दन पकड़ के आड़ि दिया। नहीं रे बौआ, नहीं रे बौआ, छोड़ दे रे। रे ई हमर बेटा है, एकर मानसिक स्थिति खराब है भऽ गेल। ए मौसी, तेरा मानसिक स्थिति खराब होगा, तेरा बेटा का खराब होगा, मेरा नहीं। अच्छा ठीक ठीक है। यहाँ के बेटा है क्या? यहाँ के मौसी मौसी कहिए। कहै नहि छी, दिमाग नहीं है। हे बौआ रो, गोर लगै छियौ, कनिका लऽ चल, धामी के बचैने छियै। तू पागल। हाँ, तेरा खानदान पागल है, तेरा बेटा पागल। कनि दऽ आबऽ हे। हे चुप ना। हे बौआ रो, एना नहि करू, देखै छियै माय के स्थिति केहन भऽ गेलै। माय? हाँ। तू मेरी माय है? हाँ, हाँ। माँ है? हाँ, चल, चल। गई भाई, गई माय, गई गई, गई। रे बौआ रो, पागल भऽ गेलै। एकरा लऽ चल, धामी सब आयल होतै, हमरा घर पर कनि पहुँचा दे बेटा, ये लऽ चल। चल तऽ पहुँचा दै छी, चल तऽ। चल, लऽ मैं चल। नहीं जाऊंगी, मैं नहीं जाऊंगी, मैं नहीं अरे, जाऊंगी। कथी भऽ गेलै एकरा के? ए, छोड़ मेरे को, छोड़, छोड़ ना। ए कुतरिया, हल्का, हाँ? क्या बोलता है तू? तेरे कीड़े पड़ेंगे, बीमारी लगेगा, कोरोना, कोरोना बीमारी लगेगा। हाथ मेरे को, मेरे झोला का पता चलेगा ना, कुतरी कुतरी काट देगा तेरे को। ये छोड़ मेरे को। हे चुप ना। ए क्या? हाँ, दांत काटूंगा। मार, देखिला केना करे। भौजी बौआ हे भौजी, ये चिड़िया के छोड़ गेल हम ई छी भौजी। भौजी, हमर भौजी हैं? बौआ रो, घर में धर। कुत्ता छै भऽ गेल, भूत परेत ये सत बार कटवा वाली आबै ना, सेहत पकड़ ना बंद नहीं। रे बांध दही एकरा। ला ला ला। ए, मैं तेरे को मौसी बोली थी ना, हाँ? अब बोलूंगी कुत्ती, कुत्ती है तू, तेरे कोई वैल्यू नहीं है, तेरे कोई दिमाग नहीं है। मौसी ठीक है, दिमाग नहीं है तोरे, बड़ दिमाग हो ने बौआ। देख ना, देख, मुझे छोड़ दे, मुझे अपने झावा को ढूंढना है। ए मार सतवर ना सोए झाड़ा के। ए मौसी, वो मेरा, अब वो बता मेरा ना। पति है, ए परमेश्वर है। ठीक से लोरहीरा दाँत फोड़ि दै छियै, लोरहीरा बान्हि दह या बाबा, हे बपैया। ये भागू नहीं, ये काटत। मुझे छोड़ दो, मुझे छोड़ दो। ए उएह सब छलवा ने का देखी देखी त दाँत काटि लेलकै। झावा के पास जाना है मुझे, मुझे झाबा अबै हो, बड़का झुल्ला अबै है। ए कुत्ती, हे कुत्ती कहले, कुत्ती कहले, हीरा कही रे, चुरकी बड़ बड़का भूत छै तो आय। माय, हमरा दाँत काटलकै, हमहूँ काटि लियै। आबा दह धामी, आबा दह। हे बाबा का है बाबा? कोन काम हो? ओहि दिना जे गेल रहियै, हमर भतीजा के भूत लागल रहे, तऽ फेनो आइ भूत लागि गेलै, केना ने केना करे है। अब मारे खेलाई है क्या? हाँ, बाबा का है बाबा? हाँ। बाबा ओइ साइड अभ्यास करे जो। चल चल चल, आराम से जो। ऊपरे माराबे के कोशिश नहीं, ऊपरे ऊपरे ऊपरे। झूलबे ऊपरे झूल, ऊपरे झूल। ए धामी, हमर बियाह कहिया करेबे? अच्छा, उम्हर से बाजै छलै।